काज करैत करैत तंग तबाह छी। कोनो सानी लगाउ तऽ कोनो कुट्टी काटू तऽ कोनो माल जाल के गोबर साफ करू। आँय, आ हमर कनिया जे है एक नंबर के खराब, एक नंबर के। कहली कनिया के साफ सुथरा कऽ दियौ बथानी के, आ से नहि आयत। जहिया से एकरा मोबाइल नहि देलियै हन तहिया से बहसि के रहि गेल, बहसि गेल हन पूरा। भरो दिन भरो राति मोबाइल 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 में लगल रहैया। एतऽ माल जाल के देखत रहा से नहि ओकरा होइया। एतऽ हम अकेले अकेले करके अपने हम तंग तबाह रहै छी, बुझियौ तऽ किधर किधर करियै। आ कहबै ओकरा दूगो बात तऽ मुँह कान फुला के आ घरमे जाके सुति रहतै। एहनो कोनो होतै? लेकिन की करू, की करू, करे पड़े है मजबूरी के कारण। आँय, मारलो पिटलासँ तऽ दिन दुनिया नहि चलतै। की करब, अकेले कऽ लै छी। देखै छी आब कनिया कहाँ गेलै हन, खाना पीना बनेलकै कि नहि घर दुआरमे। आबै छी हो तू सब हो, सानी तानी लगा दै लियौ तऽ नहि खा हो तोरा सबके। आँय चल खो, बुझी सबके एनाहिते पड़ल है। खाइतो एकरा के माया लगे, बाप रे बाप। सुनारी लै तू, तोरा अथी हो माया छुटे हो खेबा पीबा, बुझो तऽ देन छियन सुन्दर कुट्टी लगा हरियर हरियर आ चोकर मारबै तखन खेतै, चोकर मारबै तब खाइत। एकरा आरके ममरखा धरे है, खाली चोकर आ गुल्ली खायत आ दूध देत बेरमे कम कम देत एक लोटा। आबै छौ घर से हम देखने कनिया के हम अपन दोस्त। हाँ दोस्त। की कहे मोने लगे है? केना मन लगते हाँ। दारू बिना? छोट मोट चोरी करे में हाँ। एको रति मजे नहीं आवे। हाँ। 500 1000 रुपया आवे बुझली, हाँ। एके दिन में खर्चा भए गेल। हाँ, की हाँ? करबै? हैं? इएह ले सोचे छी कुछ बड़का बड़ी बड़का चोरी कर। बड़का? कनी पैसा तोर मोटा मतलब- मोटा आवे के चाही। हाँ, हाँ। त की करबै? तोर मतलब ओकर जे my बाप के बड़ा हाथ मारे का। आहो। ली। बड़का तब ने हाथ। 50,000 रुपया दे जब आई जाऊंगा आ तोरो आई जाऊंगा भरल रहते। ए, आ खूब दारू पीबे की? हाँ, तो। आ घूमे के पी ले, पी ले, ओ मेरे हाँ, राजा। हाँ। बुझली? पी ले। ए, मंगरुआ नहीं हो। हाँ, हाँ। बाप हो बाप, की कहियो दूर एते एते मोटाल मोटाल के गया। हाँ। 36 गो है। ये दोस्त मंगरुआ बड्ड मान मारे हो। बादशाह, डर ले जा। अरे दोस्त, बड़ी खच्चर साला मंगरुआ हो। देखते तब ने एते दुपहरिया के देखता। सुनलिए, सुनलिए जे मंगरुआ नहीं रहे दोपहर के। हाँ, नहीं रहे। इहाँ तो तो मौका लगलियो। मौका? हाँ। आ चल चौका मार। आ चौका मार देबै। हाँ। हमरा के पता नहीं त खूब दारू पिए के आदमी। कते टाइम पता ऊपर भए गेल। हाँ। जल्दी चल नहीं तऽ आबि जेतौ मंगल बाबाजी लियो बाप के टुल्लू 50,000 रुपया। चल चल जल्दी जल्दी चल आज ले चोरी करिए का। हाँ, चोरी आ करिए। डरेली सार। ए, चल, तऽ दोस्त। तोरा हम मारि देबौ। आइ। दोस्त। हाँ, दोस्त। अरे बिरियारी आनली बिरियारी? नहीं, उ सब के नहीं लेलियो हम। तब केना भेलौ? तब केना होतो, हम की करियो? तऽ हमरा पास ए, पैसा हमरा अपने ने मोन लागे हौ। छोट मोट चोरी करे छियो। हाँ। साला पेटे ने भरे हौ। तऽ की कहै ला चाहै छा? कुछ नया चोरी करबे बड़ा। बड़ा? हाँ, बड़का चोरी करबा, डकैती, बड़का डकैती करबा। हाँ, हाँ। हाँ। तऽ ई तोरे बस के बात हौ। हाँ। में दम नहीं हो रे, चोरी करे में डर छी। ए साला एक बजे मंगरुआ मारलक छल जे पान दाग देन चल दूध चोरा के लऽ आयल चली दे जा लाल भेल हन देख। अरे तोरा ढोरी ने ढीला केलको ते छोड़ देलको, बुझली? ई सब बात छोड़। हाँ। कहै छल जे तोरा कहलियो रे अकेले अकेले नहीं जो चोरी करेला, हमरो लाग चल त साथ तू नहीं गेल ला गेली हमरा। त केकरा हियां जेबी अभी चोरी करे? अरे की कहियो, तू हाँ। तो हमरा डराइयो देली। मंगरुआ नहीं हा? हाँ, हाँ। बाप रे, दूध ले गेलियो एक दिन। हाँ। हाँ। एते ओकर गाय हौ, 36 गो गाय है। अरे बाप रे। आ 20 लीटर के दूध दे। जे दोस्त हमरे मारलक छ। इएह में कहलियै एक बेर, बुझली? हाँ। देखै छी के हाथ मारि दै छियै। हाँ, आ सारू मारलक छल जे हो बाप अरे रे। एक बेर हाथ मारबै कि 2 महीना खोराकी आबि जेतऽ। हाँ। बैठल खेबै, दारू पीबै, घूमबै फिरबै। हाँ। बुझली? सही कहै छै तू। हाँ? आ डरेबी नहीं ना? नहीं डरेबो। अरे भले मारते तो मारता। सारा एक बेर कोन दाग दे अरे हमर। दुपहरिया टाइम के के हेतै? दुपहरिया टाइम के बुझली? हाँ। मंगरुआ मंगरुआ कनिया कोई नहीं रहै छै। कैला रे? तो रहबे नहीं करे है रे, गौशाला पे नहीं रह। चुप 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 आदमी आबै। योगी सुनबे करते, थोड़ी आराम आराम से कहबा, थोड़ी सुनने आता की? हाँ, हाँ, चल। चल चल जल्दी चल। जल्दी। हमर घर ले एक जुगे जे गेलै बथानी पर, जे हमरा बोलैले छलै नहीं गेलियै। दक्षिणा गोस्सा तऽ फेर आइ हमरा मारतै क नहि कहतै कि फेर तू कहाँ रहली है से नहीं पता। अरे तोरी के ई हुलबुल हुलबुल किया करै छै हमरा बता। ये दुनू के है का हमरा बथानी में भागै हौ रे। रे मारबो करे छौ रे। ए भागै हौ आया केने भागै छी केने भागै छै ओइ बेरा हाइते दुनू के पकड़ने छली दूध चोरी करे। जल्दी खोल। हमर घर में केकरो की भेलै की भेलै ये? आया हाँ, अहाँ एकरा करने छलियै एक सानी पर लगल एकरा कहीं चला भेले जाला। सानी पानी ई देख हमरा के आइ दूध चढ़ै रहे बाटी लेके जे भागैत रहे। अरो तोरी बाई रे ए सरवा रे। ए भैया की करे छलै? हमे ने कुछ कलू ये भाभी, की हमने करे कुछ छलै? कलू। अहाँ ने हम कुछ कयली? ना करे आयल छलियै, खाली कहलियै जे भैंस के देख लै छै तू नहीं कहल हा चल। तोरी बाई। अरे बाप रे ए सार बाबू अरे अरे कथी करे डर देलकै डर रे तू। ओ बा बथानी पे कथी करे छलै रे? ओ भैया कुछ चोर करे ले जा हमे लेकर निकले जाय छियै। सार तोरा बारे में भर गांव हल्ला हो। ए, चल बाबा सरवा कथी नहीं कुछ मार। बथानी पे की करे कथी करे आयल छलै? सार चोरी करे आयल छलै माल के रे। और जाओ चुनमुनिया काकी के बजे नहीं आ और एकरा सरवा के दुनू के ओ बांध के चोरी करे ले लिया हम दूध मांगे ले लिए। दूध मार देखा देखा चप्पले चप्पले मार के हम खरियान कऽ देबो। तोरा बारे में नहीं बुझे कथी करे आयल छली ठकै छली हमरा कनिया के। सार हम पुलिस में तोरा दुनू के देबो थाना में। तोरा बेरी बेरी कारण भेलो बा। सार नहीं बतैयो चाहे मार दो चाहे काट दो नहीं रे बतैयो। कथी फुसुर फुसुर वो नहीं देखलिए कि मम्मी के बोला के लगाबे हो। बैठ सार बैठ सार। माल जाल के आयल छला गोबर पानी करेला सरवा हमर गोबर ओनाहिते पड़ल है रे। हैं माल जाल के तोरा सर तोरा खातिर बोलो। सात तोरा खातिर तू खाली चल गोली गोली खेले हम सब गोली गोली खेले आयल और छलियै। गोली गोली खेले पढ़े लिखे के उम्र में चोरी चकारी कर चा। ए भैया गोली गोर गोली लागे खेले चला चा। दे हम जाय छियै आब। आइके बाद नहीं बा कान पकड़े साला तोरा आर के कोनो ठो ठिकाना रे रात बिरात के आके हम माल जाल के खोल के लऽ के चलि जेबै कोनो गारंटी आबे दी तोर गार्जियन के तब ओकरा हम बतबेबो बसा के जे रखने हो चुनमुनिया काकी के। हमरा दिया नहीं तोरा तो बाप अरे नहीं बाप सारा। रे। बाप नहीं बाप कटे उठा का कारखाना में खोजने घर ठिकाना हैं आ सेकर धिया पुता केहन होबे रे चोरे बनर ना ए निकलबे देख देख बहन गलत नहीं बोला। मार मार सरवा हम अथी रे कर देबो। सार गाड़ी बात तू कनी मारे ले मार ले। सारा ले चोरी आ ऊपर से सीना जोरी करबा रे। नहीं वो हैं नहीं रे गोर लागे छै छोड़ दा गोर सारा हम कारी छी जे गोर लगा तू हमरा रे कारी छी हम। तू गोर खा चुनमुनिया चाची आओ आओ देखे वहां के बेटा केना कथी केलक देखे जा। बुढ़िया आबि ए गेलै। लड़ाई हैं केहन छी हैं शरम लाज नहीं लगे अहाँ के हैं कथी भेलै इहे सब सिखाबै छियै बेटा के संस्कार नहीं दै छियै कथी देलियै आ कथी करै छियै। हमरा मारलको मंगरू भैया तो दूध मांगे कहै छियै कहै के नहीं नहीं आबै से कथी ला हमरा बथानी पे आयल छली दूध मांगे आयल दूध मांगे आयल छलै साला हमर कनिया कहलक हन माल जाल खोले देखै छलै एकरा रस्सी में। कथी भेलै हैं? कथी भेलै बुझ कथी गेलियै। भेलै? हल्ला छी। आइ बेटा के कहलियै कि चोरी करला हमरा के हमर बेटा चोरी कर ई मारा चोरी करला कहि दुनू प्राणी चमचिकनी के पहिला हमरा देखो मार मार चमचिकनी के मार पहिले मार कहते मार ना। नहीं मालूम बड़ मार मारलक हमरा दोस्त के हमरो मारलक। मार कथी ले मारले कथी ला ने? से खोजे कारखाना, हाँ, खोजने देखो घर से खा ठिकाना। चल बेटा के कहलियै चोरी करला तोहर निपुण मरतौ रहे ना तन तोहर छोड़ बेटा दे मरतौ, कल तोहर भैया मरतौ, सब ए, के हाँ, बने के आयल दिया। चोरी करते करते दिन जा चोरी करते करते क्या दिन बात जा भगाल है? क्या बात धरेले? क्या बात मार खेलक हन दुनू? कतौ संगे धरेले, संगे में रहै कतौ है। नहि आ धरेले। गलती करे है तऽ ओकरा झाँप पोति दै दूध छियै। पिए छ दूध पिए जा अहाँ के बेटा दूध पिए जा ते दूध ए, पिए जा कथी हो छै? जाए कतौ ओकरा ठेका ओ, धरेले ने। बच्चा के तू चोरी में नहीं फंसा तोरो बाल बच्चा है पुलिस में दो देवे कंप्लेन जो बच्चा को मारता है लल्ला के साला अपना तोरा बता बारे में के नहीं जाने भरि गाँव में के साला जानै मारे छै? सार बोले के भान छिपले ना। किया हमरा पानी पियाल छल किया आयल छल एकरा बथानी पर हेतै तऽ बथानी हमर पे। बेटा चोर भऽ चोर नहि भऽ गेलै के हाले अगला बच्चा दूध ओनाहिते लऽ के भागल जाइ छल बाल्टी के भरल आँय? की करिया? दुनू खोलै छल माने केकरो तऽ चोर नहि भऽ गेलै भेलै ने ए अहिना अहाँ दादा काकी, अथी नहि बड़ाइ एकरा करू सुसरा मन तऽ कर मुँह नहि लगाउ। मुँह तू नहीं लगा। झूठा के बेगर भात हाँ। ये अथी मुँह चोरी लगा के एना धंधा खाइ छी अहाँ सब एना छोड़ दे बेरी बेरी अहाँके बेटा एना अहाँके करत बथानी पे पर पंचायती हमर बैठा बेटा कहियो नहि आबै जुर्माना लेब हो गए। दुनू से ए देखी फाड़ देलकै दुनू से जुर्माना लेब कथी के साहब हाँ, काट के काट दितियै। तू हम नहीं छोड़ दे दियो, छोड़ दे दियो ये चोरबा खानदान सब हाँ। चोरी करबी दोसर जबान के से घर में। बात का बात ए चोरा ओ तोर बाप चोरबा छला ए साला तब तो मारबो ना ठीक बोले कर दादो चोर रहा बेटा बाप रा पेट में पूत गेल रहै जा यार हां तो चोर नहीं रहोगे ए चुटमुटिया चोरबा के खानदान बकरा का डांट हाँ। पठार मार के नहीं बाबू वाला है ना हाँ। बाबू तो दे दोसरा दूसरे के के अरे बाप बाप हो बाप दलाली करे ते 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 भाई ते छत्तीस दिया से हम साला मारू ने तोरा तोरा की कहने छियौ रे? हम देख लेबै जे होतै से तोरा की सिखेने छियौ जब मार के अभी हम मार खा के नहीं आबी हां हम अथी पे चढ़ा पटा दियो। लेब तू कथी त हम सार के शादी ए? मार दे दिया ज्यादा चुप ए कह दे छी बेजा बात होते ए मारू चाची मारू मारू देख लियो बेजा बात बजते ये सिखाते है ये सिखाते ए, मारू चाची मारू सबक काम सरवा तो भाई तो मार दिया थे भाग जा लड़ अति नहीं मारते क्या नहीं मारते क्या थी कर ए मार ने मार ने मार मारने सरवा काट देखी ना अगे माऊगी तोरा बच्चा है तो देनाते मारतो दोसर आदमी के ये तोरे नहीं संस्कार नहीं देवे चोरी चकारी करबे ला रे जे पढ़ेबे लिखेबे अफसर बनेबे अफसर मारतो बहुत ठोरंगल बहुत ठोरंगल लगा के बाजारे बाजार घुमला अरे रे हमारा गाँव घूमते रे उल्टा नहीं होता है तोरा ऐसे कौन मतलब चोरनी सब भैंस कथा बोलबे कर हाँ जा जा चाची चाची जवानिया में है जो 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 कुत्ता बना सब तो मुंह लगा तोरा संगे कुत्ता बना सब मुंह नहीं लगत आइया नहीं लटकीवा कह जाए से लकड़िया बहुत हाँ, धकड़ी के जाओ। हाँ, जाओ। पाँच खसुआ जा तोरा से पटे नहीं हो के तो आसिया से पटे हो से खोजे ओकर घंटा अपने कॉलेज मौगी ठिकाना मर्दावा सबके के पटे नहीं ते दुआरे तो घर वाला हो बाहर पटे हो आय बच गेला हो अंजनुआ धंधनुआ जलमा ले अथी करे धनुआ जलमेन जा नहीं ओ मगरवा भैया जो आय बच गेला दोसर दिन के था देख लेबो सरवा आय बच गेला जो जो देख लेबो दोसर दिन तक देख लेबो सरवा आय बच गेला दोसर दिन उड़ाते सरवा सब कहाँ के ऊपर से चोरी आ सीना चोरी करे बुझल देख लेलिए दर्शक बंदियो एने लोग सबके चक्कर में लोग सब मारपीट खा ले घर गार्जन के लोग सब बुझे तो कोई माल जाल पूछे अपना सुखला ना पूछे कि पराया ला पूछे यो एना चोरी चकारी आके करे है आ ऊपर से माय मतारी सब ओकर चरा अथी बढ़ावे है एना नहीं बढ़बक चाही तऽ जे गलती ओकर गार्जियन सब केलक हन ओ अहाँ सब नहीं करब अहूँ आरके बाल बच्चा चोरी चकारी कतौ करे है पढ़े लिखे नहीं जाए तऽ ओकरा पे शोषण दाबन करू ई नहि कि एकरा गार्जियन आए तऽ अहूँ मन बढ़ाउ तऽ एक दिन अहेँके फेर खराबी करत।